महादेव, अब घर बान्हब कहिया, अब घर बान्हब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया। भवानी शिव से करथिन रजिया महादेव, आर घर बान्हब कहिया। हाली हाली एकरा सबके चिक्कन चिनमुन कऽ लै छियै न तऽ बारिश बुनी जे होइ छै पूरा माटि दहि कऽ चलि जाइ छै पोखरिमे। हर साल दू ट्रैक्टर तीन ट्रैक्टर माटि गिरा कऽ घर अङ्गना चिक्कन करै छै आ से कहियो नहि चिक्कन देखियौ रहै देखियौ छै। या दोस्तीनी कथी पीटै छियै से जा, पहिले जा, कहू। दोस्तीनी? हँ गै माय आ देखियौ गे हम माँ। मटन बनेने छलियै बुझलियै? हँ। अहाँ लए नेने एलहुँ हन। बैठू ना दोस्तीनी, बैठू ना। हम जे कोनो चीज बनाबै छियै तऽ अहाँ सब बैठ कऽ खाइ छियै से पहिले कहू हम तऽ आइ ये हरेक चीज अहाँ लए दोस्तीनी, नेने अबै। अहाँ जे कहै छियै बचि कऽ नहि खाइ छियै तऽ हमहूँ कोन सा अहाँ से बचि कऽ खाइ छियै? देखलियै अखनी पुआ जे बनेने रहियै, हम तऽ अहाँके दैये अयली। हम अहाँ बगैर नहि, हमरा हमर मन खटकैत रहि गेल गेतै, हमर दोस्तीनी नहि खैथिन, हम केना खा लेबै? तऽ वएह बात तऽ हमरा हँ। ताहि दुआरे नेने एलहुँ हन। से पहिले कहू, बनि गेलै खाना पीना? सब कुछ खाना पीना बनि गेलै। देखै छियै ओरियानी सबमे बारिश जे होइए ये दोस्तीनी, सबटा माटि दहि कऽ चलि हँ, जाइ पानी मे बहबै के हँ चलि तऽ जाइ एक ट्रैक्टर छै। माटि गिरेलियै ये आ देखली दूगो तीन गो कहलियै चूल्हियो बना कऽ धो दै छियै। कोनो कोनो पबनी तिहार होइत रहै ने कोनो कोनो से अथी बना पबनी तिहार के कोनो अथी छै ई सब जे छज्जी भऽ के कहलियै जायत। धो देबै, फेर बाद मे तऽ धुरे के नहि पड़तै। आ एते के चिकन चिनमन कऽ दै छै, नीप देबै, चिकन लगतै घर दुआर। एतऽ चिकन है, अगना घर छुछुनर लेखन है, ताहिके चलते। अहाँ तऽ अपनो बड़ सुन्दर छी देखै मे, से कहू पहिले। आइए दोस्ती नी। की? हम तऽ कहली कि चलती ने अथी पेठिया अपना दुनू गोटा। तऽ पेठिया पर जेबै? हाँ, देखते कनिका हम पूरा बनब, कनिका पत्थर खसबै। देख छियै देह हाथ कते करिया करिया भऽ गेल। हाँ सुन ने, मुल्तानी मिट्टी सेहो नहि छै, बुझलियै? चलू ने, ले कऽ अबै छी। मुल्तानी मिट्टी नहि छै तऽ घरमे सुनू ने, बौआ स्कूल गेल छै, बुझलियै? कनि बौआ के आबऽ दियौ आ तकर बाद जे कनि खाय पियै लए दऽ देबै ने। बच्चा के नहि बुझै छियै, इहो एथिन काम पर सँ, एना जे भागि जेबै तऽ की कहतै? दुनू के हरदम एके पेट रहै छै, नहि बुझै छियै? हमर तऽ बाहर छथिन तऽ फोन केने छलैया। हम कहली से कम से कम 10,000 रुपया भेज दियौ, घर में एको गो रुपया नहीं छै खर्चा बर्चा करे ला। तऽ कहै छै कि खाली अहाँ तऽ पैसा पैसे घोसे रहै छै। आ तऽ कहलियै कि पैसा जे भेज देतै तऽ एगो मंगलसूत्र बना ले के चोरा के बनवा लेबै। हाँ, सुन आ ना, राखि देबै। चोरा हाँ के राखि लेबै आ तखन पैसा राखि लेब, तब कहबै हम बनेलहुँ। हाँ, कभी हमर माय देलक। खतम वाली भौजी। की बात? देखियौ देखियौ। कनि कोदारी दिअ ने, कनि खेत तामे के या। आ ई यौ कतऽ सँ बौआ, चलि एलै से कहू कोदारी पहिले। हमरा घर आँय? कतऽ से एलै? आ हम नहि जाइ छी केकरो कोदारी आ टंगारी देबै ला। हमरा अपने कते मेहनत से हमर सिया कमाइया आ तब जाके सुनू कुछ ने, खरीद कर हम रखै छी। जखन अहाँ अंगना अबै छियै तखन बुझाइया बेर ताकैत रहै छै सुखलाहा बौआ, बुझलियै? हम अहाँके बेर किया ताकब? हम अपना काज से एलहुँ हँ कोदारी मांगे कि अहाँके सुरती निहारे एलहुँ हँ? सुनियौ, देह आब सकल हमर ओहने सुरती अकल निहारै छै से पहिले कहू। ये मन आँय? सिखाबा, एगो बात कहि दै छी अहाँके। जे कहियो कहै छी जेबै एगो कनिका काम कऽ देत, अहाँ की कहैत रहै छियै? हमरा से नहि होतै, हमरा नहि होतै में ताकत। तऽ हमरा कोनो चीज नहि, हम नहि केकरो कुछो दै छियै। कथी है केकरो बाप के ठिका ए, नहि दै छियै नहीं से? दिया के तो नहीं दिया, बहाना नहीं बनाओ से, बुझलिए ना? नहीं। बहाना नहीं बनाओ। नहीं। अहाँ नहीं देबै कि हमर काम नहीं हेतै? अरे सुनू ने, पाइ तऽ देलक जे नहि छै, तऽ दोसर के सामान जे नहि छै तऽ कहाँ से देतलक? सब दुनू गोरा बतियाइ छियै। बड़ा अहाँ तऽ पैछ लड़ै छी, अहाँके सगी बहिन है की? की? हाँ। बहिन का दऽ हम हाँ, दोस्ती नहि छियै। अच्छा दोस्ती नहीं है, दोस्ती में एक दिन कुश्ती नहीं भऽ जायत, भए जायत। एहन बात नहि बाजल करू, से कह दै छी। नहि तऽ चल तऽ सब चुपचाप, नहि तऽ जुबान तोरी खींच देब बहिनी हम। के हैं, बड़ा दोस्ती नहीं दोस्ती नहीं करे हैं, हैं? देख एहि दुनूके तेहन ने हम झगड़ा फंसा दै छियै कि इएह दोस्तीमे कुश्ती भऽ जेतै आ नहि भऽ गेलै तऽ हमरो नाम नहि मनसुखा। बड़ा हिल मिल, बड़ा हँसी हँसी करै छै ने। अभिये हम माचिस मारै छियौ, आगि लगा दै छियौ तोरा दुनूके। हम देखी केना केना हम आब करै छियौ से। ये दोस्ती नी के? अहाँ की ये साड़ी हम देने रही ने ये? हाँ, यहाँ ही देने रहियै। ये माय बुझलियै? के बड़ा नीक अहाँ के देह पर लगे ये दोस्ती नी। आ सुन यहाँ ना, जे अहूँ देलहुँ लए सुन ना, अहाँ लए हम एते उत वाला तऽ जे देनो से देना ना। अहाँ लए आरो हम लक्ष्मीपति के साड़ी रखने छी, एते सुंदर जे की कहू। आ बौआ के सुन ना, बियाह करबै ना ताहिमे तऽ अहाँके जे हम माय बहिन के देबै तेहन साड़ी अहाँके पहिरायब। अहाँ टेंशन नहीं लिअ, अहूँ लागे हम बुझलियै? सोचलियै कि किस जरूर अपना दोस्तिन के निशानी देब। दुनिया के लोग जोरे वाला जलते रहते, मरे वाला मरते देखलियै रहते। हन अखने मनसुखा के हाँ। से पहिले कहू ना, अकरा अपना दुनू गोरा जे मिल बेभरि के रहै छै तऽ गाँव घरक लोक के नहि बुझै छियै, देह जड़ैत रहै छै। दू आदमी के जे दोस्ती रहत तऽ बीच मे तेसर टपकि जात एहिमे आ ओ कटर बनि जाइ छै, बुझलियै? कहली किया हमरा दुनू के कनिका खाइए लै छी। बैसल बैसल जे है मन आजिर भऽ गेल। कहली जाकऽ खाना खा कऽ तब जाकऽ आराम कर। मन होइ छल कि बेटियो ओतऽ जाकऽ जे है बेटीसँ भेँट कऽ अयती। पूछै छै कनिया से, कनिया कनिया छियै? बुझियौ बुझाय खा कऽ सुति रहलै आ बुढ़वा कोनो परवाहे नहि है। ऐं ये कनिया छियै? देखियौ अब हम घर में जाके हुलकी मारियै, घर में जाके हुलकी मारियै कनिया मनिया के। आँय हाय, की ये भऽ कनिया गेल? छियै? अरे हैया छियै हम। बाप रे बाप, ई कते की देखियौ, हल्ला ई करऽ लगै देखियौ। छथिन से कहत पर। एक नंबर के दीपलेसी छी अहाँ। देखियौ। घर छै कहाँ कहाँ छै हैया कहाँ छै? देखुन बाबूजी, दीप नेसै लए नहि गेल छलियै, बुझलखिन? एकठिन जे आदमी रहै छै तऽ सबके बेगरता सबके लगे है सब। तऽ केकरा भी बेगरता मे गेल छलियै? अरे ओ हमर छतरपुर वाली जे छै, ओ हमर दोस्तिनी नहि छै, हुनके लगमे गेल छलियै। कनि मीट बनेने छलियै तऽ कहलियै जे इएह दऽ आबै छै। इएह कहलखिन जे मीट लाउ, मीट खायब हम। से पहिले कहू। हम तऽ खेबे करब। हँ? आँय? तऽ लेकिन वएह अहाँ दै लए गेल छलियै, बुझलखिन? तऽ ओतऽ कनि बैस रहलियै, ओहो हमरा अंगना बेचारी चलि आबै छै। दिन समय खराब है का, दोस्ती यारी नहीं निभावे के केकरो से। देखियौ, आइ काल्हि के लोग है जे खा ले आ बाद में यहाँ कुछो नहीं दिए वाला है। तऽ अकेला भूत उ एहि दुआरे बेचारी नहि छै अपना ओहन। घर में खाओ, अपना घर में रहो। सुनौथ, उ बेचारी नहि छै ओहन, उ बहुत नीक लोक छै, ताहि हम हुनका से दोस्ती केने छियै, बुझलखिन? हाँ। दोसर तेसर से तऽ नहि जाइ छै। अकेला भूत जकाँ घर में बैसल रहो, ओहो कनि ई चलि नहि आबै कि छै। अपना घर के चलि जाइ सामान छियै। जे लऽ लऽ के ओकरा घर भरि देबै। देखियौ। हाँ। सामान के हम बकलेल देखा दै छियनि, पागल देखा दै छियनि जे अपन सामान लऽ कऽ उठा कऽ दऽ एबै? कियाकि हमरा बेटा सब बात कहि कऽ गेल है कि बाबू घर के हमर देख रेख करिए, साथ में हमर कनियों के की दिक्कत है, की परेशानी है। तो यहाँ जे फनमिया चिनमिया से दोस्ती कऽ लेन छी का आ? आ चुपे चापे की दैत हो की लैत हो से कोनो था पता नहीं। गार्जन छथिन तऽ बेटा कहलकन तऽ ई खराब बात हिनका नहि कहलकन, नीक बात कहलकन, बुझलखिन? लेकिन हम जे जाइ छियै तऽ हम कथी पागल बता छियै, लोकके सामान दऽ अबै छियै उठा उठा कऽ कऽ? तऽ फेर वएह बात पर रहब, इधर के सामान न उधर जाके चाही, न उधर के सामान इधर नहि आबे के चाही। सोचिहथिन जे हमर पुतहु बेकूफ यऽ। हाँ। बुझलखिन? हिनकर पुतहु लोकके ठकि कऽ चल औतन, लेकिन लोकके नहि कहली पकड़तन। खाना लाओ, खाना लाओ। आ एगो बात सुनू। की कहत न, बैसौथ न। कहली जे हमरा बेटी ला जे है हाँ। साया साड़ी ब्लाउज। हाँ। बुझलियै? आ एक अच्छा। हजार रुपैआ हमरा दियौ, हम जाकऽ बेटी के भेंट कऽ अबै छी का। बेटी के एक भेंट कऽ हजार अबै छी। रुपैयो दिए आ ऊपर से बुची ले साया साड़ी ब्लाउजो दिए बाबूजी जी ले। हाँ? ए कते दिन भऽ गेलै बेटी से भेंट केला, तऽ हम जाउ नहि? यहाँ आँय? जे आयल छलखिन दुर्गा पूजा में तऽ साड़ी साया ब्लाउज लऽ कऽ देने छियै, लहठी चूड़ी साड़ी लऽ कऽ विदाई करबे केलियै। अखन कतऽसँ औतै? नहि हमरा साड़ी अछि आ नहि हमरा 1000 रुपैआ अछि अखन। बेटा ने बाप रे। पैसा भेजलकन हँ, बुझलखिन? जो हम बेटी के नाम छी कि यहाँ के जे है झाँक पड़ जाए बेटी के नाम देखियौ, से। आब देखियौ। झाँक पड़ जाए है। आँय? हमरा झाँक पड़ि जाइ छै? ओहि बेचारी के नैहर के अथी नहीं है। ई? कथी नहि छै? सब चीज छै, तऽ दै ले नहि छियै, ई दै ले छथिन से पहिले कहत ने। हाँ, ई नहि ने दै ले छथिन कि हम दै ले छियै? तऽ वएह हम केकरा कहबै, अहाँ तऽ केना हमरा कहबै? अखन नहि छै, अखन एमरी एनाहिते जाउ अपन बिस्कुट तिस्कुट लऽ कऽ भेंट कऽ लिहथिन। भाइयो अगिला महीना मे आबऽ वाला छै, तऽ जेतन तऽ अपन मिठाई तिठाई लऽ कऽ जेथिन आ नेन्हो एथिन तऽ साड़ी साया ब्लाउज सब विदाई कऽ देबै, से ठीक पहिले है। कहत। ठीक अखन है। नहि छै, हम जाइ छियनि खाय अहाँ लए पर लबै हम लए। बात छोड़ि दै छी का। हाँ। अहाँ जे कहबै सएह होतै। हँ, तऽ अखन हमरा जाउ। पैसा नहि छै, जाउ। बुझलखिन? तऽ कहाँ से देबै बुझियौ पैसा? मन छलै कि बेटी के जाकऽ भेंट करती आ से देखियौ बात के घुमा देलकै। अब की करू, पुतहु पछी आशीष जे कहतै सएह कक्का, करऽ पड़तै। की भेला? ओ मासो खा, की बात हौ रे? आइ बहुत दिन के बाद हमरा अंगना एले हन। नहीं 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 नहीं, मन तऽ कुछ बात कहे के इच्छा करे छला। कोन बात कहना? आहो। आ खाना कनि कनि के निकालब। आहो। ज्यादा हम नहीं खायब। आहो कक्का, तू राजा महाराजा खानदान के छह की से कह ना। रे सपना देख के उठले हन की? दानवीर आँय? छहक, अरे दानवीर छहक ना तऽ हमरो किछु दान कऽ दे, भगवान तोरा भला करता। तोर पुतोह तो दान करते है, तूहू कऽ दे। रे हम तऽ आदमी के एक चुटकी खाई नहीं दिए वाला लोग छियै का, आ दान पुण्य कतऽ से करबै हम? तू नहीं दिए वाला छक तऽ, मगर तोहर पुतोह तो दिए वाली छ ना। अरे एकदम नहीं। बड़ा घनिष्ठता दोस्ती वएह छै। बात अखने हम कहै छलियै का जे दोस्ती या यारी को से नहीं निभावे के है, न इधर के नून तेल उधर जाए के चाही, न उधर के नून तेल इधर आवे के चाही। वएह बात सिखाबै छलै, कियाकि हमर बेटा सब बात कहि कऽ नहि गेल है हाँ। कि बाबू घरो देखी हा आ हमर घर वालियो के देखी हा, हम्म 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 ताहि दुआरे। हाँ, हम केकरा देबै हमरा ओते है आ रही तऽ हम जे एक टाट वाला घर में रहती कि हमहूँ कोठा पिटा लेने आ रही दाइ हियाँ नहि जाइ छहक आँ रे टकला बेलनापुर मन तऽ छलै कि हम जैती कहीं बेटियो बेटियो से भेंट कऽ लेती हाँ हाँ पुतवा के कहलियै साया साड़ी ब्लाउज दऽ दियौ आ 1000 रुपैआ दऽ दियौ कहे अखनी हमरा पास पाइ नहीं है बेटा भेजतनि तकर बाद देखबै ए कक्का अरे ओकरा पास बहुते पैसा है तोर बेटा भेजने छला पैसा बुझल कि नहीं हम देखला तोहर पुतहु बैंक पर जाके पैसा छोड़ा के एल हन आ उ जे लक्षतापुर वाली नहीं है हाँ हाँ ओकरा से घनिष्ठता दोस्ती ओकरा ओकरे सब किछु दै है पैसा रे कभी कुछ रे कभी कुछ रे आ खूब घनिष्ठता दोस्ती आइ हम अपना आँखि से देख के एलियै हन अरे दुनू हाँ हाँ तोरी ही बहिनी, ही। बहुत तोरा से दुश्मनी केना ओकर घर वाला हाँ। आ तोरा पुतहु ओकरा से दोस्ती केना बुझा यानी आई घर के सामान उठा उठा के ओहि घर में लऽ जाबै है आ तोरा कथी ला देता है तोरा कथी ला देता से देखियौ कते चुतर के चलाक हमर पुतहु है का सएह कते देखा ना। चलाक है कहलकै की जे बेटा पैसा नहि भेजलकै हन झूठ झूठ जे हमरा अथी ननद के दिए पड़त बुढ़वा हमरा से मांग लेत आ अपना दोस्तीनी के जे चीज मांगे है उ लसल तो वाली से चीज दै है ठीक है हे ठीक है, अखने इतना बजबै तऽ छियै। कहलकै कि जब बेटा के जनउ करब न ओहिमे अहाँके साया साड़ी ब्लाउज इरम बगरम चीज अहाँके हम देब बुझलो देखियौ। अपना ननद ला तऽ हइए नहि है आ दोसर गोरा के देतै ठीका गछने है का ठीका गछने है ई हाँ। ए कहाँ गेलियै हे काका हम चलै छियै नहि तऽ हमरा देखतै ने तऽ तोरो पुतोह हमरा से झगड़ा करतै तू अत्ता रह तू पूर्वा से करावे ला रहबी ना नहीं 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 हमरा देख हमरा कथी ला बेटा संगे गाते गाली दे बाबा तू ओकरा कहि दे ए फेर हम झूठा साबित भऽ जाब तू एतऽ बैस ना रे तऽ डरै किया छी का आँय ए कनिया अरे तोरी बहिन के बुढ़वा हमरा फंसा देलक बाहर निकलो। फंसा देलक हम ये कथी ला हम फाड़ के एतऽ एली हम सीसीएल बनै छी। इधर, पुतोह इधर तेहन कि हमरा हाय हाय के गाली आते हम जे यहाँ कहली जे हमरा बेटी ला एगो साया दियौ एगो साड़ी दियौ आ 1000 रुपैआ दियौ तऽ की कहलियै हाँ बेटा हिनका रुपैआ नहीं भेजलकनि हन आँय आ रुपैआ यहाँ तोरे तोरे उठा लेलियै सबटा आ उठा के कान धुन जे है दोस्ती के उठा उठा के दऽ अबै छै लखनपुर ई वाली बात के हिनका के कहलकन से के कहतै हाँ। मनसुखा कहलकन हमरा अच्छा या मनसुखा। हंसू पहिले एम्हर हंसू ने एम्हर हाँ कहू ना अहाँ इएह काम करैत रहै छियै अहाँके मतलब जे ओ ठीके लोक कहै छै जे सब चुगला गेलै गंगा नहाय लए अहाँ सबके चुगला रहि गेलै बैठ बैसल बुझलियै मधुबनीमे अहाँ एहने काम आयो हमरा बहुते पैसा है ओकरा 1000 रुपया अहाँ देखलियै ने हमरा 1000 रुपया दैत आइ काकी मीट बनेने छलियै बाबुए कहने छलखिन तऽ मीट बनबै लए तऽ ओएह ओहो बेचारी एते सब्जी दऽ दै छै ओकरो हम तऽ ओ सब्जी लऽ कऽ गेल छलियै अब देखा आँय? काका अहाँ अपने देखलियै मुंह से दैत? सब बात कहि देलकै ना कि मीट दिए जब ये मीट ने बाबू के नहि हम कहलियै इहो सुनलियै जे मीट दै लए गेल छलियै बुझियौ हम आँय? कोदारी मांगे गार्जियन मीट भात हम खेलिए ना पड़ोसी खा ले हाँ पहिले घर के लोग गार्जियन खेबे नहीं केलकै आ पड़ोसी के खुआ ले देख अच्छा ए घर हमरा कटनी एक एक कहै है चुपचाप से एना नहीं घर नहीं तऽ कटनी बात में जाके कह हम राख देब अखने से कह दै छी पहिले बुझलियै एकटा जाति नहि राखब हम एहने काम करै छी अहाँ ऐ। ऐ, चुगला कहाँ के रहितन दोसर घर में आगि लगाबै लए आबैया तोरा घर में भगवान आबि रहल तऽ बोलत खसुआ मचरुआ सरदुआ अरे ओकरा की कहै छै यहाँ ओकरा की कहै छै गारि नहि पड़बै ओकरा से पहिले तू कहू देखला कन तऽ कहै यहाँ एहि दुआरे एकर बाहु नहि रहै छै जनबट्टा के एकर बाहु भागि जाइ है सुखलाहा के देख कऽ एहि दुआरे हम बियाह करे है मरतीबा एहि दुआरे अंगना अंगना हांडी प्लेस में घुसै छै का अरे हिनका कान में भरे ला ना झगड़ा लगवे ला ई घर में एला ना बुझलखिन जे भरे ससुर पुतहु लड़े बैस के हम देखू ओकर काम के छै ओ तऽ ओतबे लुतरी पर रहै छै हरदम नहीं नहीं यहाँ के चाल चलन खराब भऽ गेल हन सुनत अहाँ चोरा के जाय दोस्ती के सब कुछ दैत होबै हम बाबूजी बेटा के फोन पर सब बात हम विश्वास कहै छियै सुनत पहिले विश्वास करो तऽ बुझलखिन जब तक ओ चारि अंगना घूमतै नहि जब तक चारि गोरा के झगड़ा नहीं लगेतै चारि घर के चाय नहीं पीतै तब तक एहि मनसुखा के पेट नहीं भरतै हाँ हाँ पेट में कोई ओ दरवाजा खराब भऽ गेलै पर हम पैसा बर्ची कर के फटाइ छलै तऽ फटाइ के की करबै तेल में फ्राई कर देबै चूड़ा के आ तब बढ़िया से प्याज काटि कऽ हरियरका मिरचाई काटि कऽ सब कुछ धऽ कऽ खूब नीक से भाजा बना लेबै तब खेबै दोस्तिनियो के दैया भैया हाँ हाँ लटतो बोल भौजी की बात यौ की करै छी नहि देखै छियै चूड़ा फटकि रहल छियै ओ चूड़ा फटके छियै जा जा बड़ा सुंदर कुटबेलियै हन की हाँ यौ नहीं का धान भेलै ने 60 धान काटि के आ बढ़िया से एकरा फुला के कुटैलियै हन अहाँ तऽ चूड़ा फटकू और अहाँके बेटा के साथे फोकट में खा रहल हन बेटा के के गाड़ी देतै हम ओकरा छोड़ा झोटा पकड़ के तऽ पट्टा बाहर कर देबै कथी बुझले के मौगी से के गाड़ी दे है ए है मोटकी ढोरा काका के पुतौ जकरा से घनिष्ठता दोस्ती ने दोस्ती लगेन छियै गई माई के हमर दोस्ती ने हाँ ऐसा ओ बेटा साहब के गाड़ी आबैया दूर जाओ आ ओकर ओकर आ ससुरो ऐसन होइए नहीं सकलै कि हमर दोस्तीनी हमरा गाड़ी देतै आँय आ नहि हम दोस्तीनी बगैर हम रहै छी ना हमरा बगैर दोस्तीनी रहै छै आँ? झूठ फूस के नहीं बोलू अहाँ नहीं सही कहै छी जाके देखिए बन सही कहै छी खूब कहियो तऽ गरिया अहाँ अपना बाबू क्रिया मरला दादा थप्पड़ गै माय गे माय ओ धोछिया हमरा गाड़ि दै छै तऽ देखिए जाके हम अपने झोटा पकड़ के फोटा बहा के कथी नून रे तेल रे हल्दी रे मर रे मसाला रे हमरा से ले जाय माय कहू हमरा गाड़ि देत आइ हम ओकरा नहीं छोड़बियै अहाँ। वाह रे बेटा आग तो लगा देलिए हन अब देख हम दुनू में केना होइए झगड़ा चलै छी हमरे नाम है मनसुख ऐं सबटा चीज दै छी हम आ से केना हमरा गाड़ि देलक आइ कहाँ गेलियै ये या केनी गेली निकलू तऽ हमरा की भऽ गेलै आँखि देखने के लायक हम आँखि देखने छी अहाँ केना हमरा सिया बेटा के गाड़ी देली ये छतर पाली नून दिया ना तेल दिया ना तऽ ई साड़ी दे दिया ना ई सामान दे दिया ना सुनो अहाँके दिमाग भ्रष्ट भऽ गेलै कखन गाड़ि पढ़लहुँ हन हमर दिमाग कथी में भ्रष्ट है तऽ कखन गाड़ि पढ़लहुँ हन सब पहिले कहू ने अहाँ जे एलियै हन आँखि देखने ये घोड़ा घोड़ी के मांस खेने से अहाँके हम की केलहुँ हन जे अहाँ हम घोड़ा घोड़ी के मांस खैले छी आ यहाँ सही में लोक कहै छै दोस्ती में जे कुश्ती होइ छै से अहीं सनके लोक रहै छै बुझलियै? एते मूंग रखने रहिया देख त कहलक ये दोस्तीनी हम मूंग के चटनी छाप दिया ना त एक किलो खा के देलिए ओइ दिन लहरी के दे सुनो देलिए पहिले हम जे ओइ दिन गेहूं पिसा के लेते आटा दे देली मांस दऽ एलहुँ नुआ साड़ी दऽ एलहुँ से बड़ नीक अहाँ उकटा उकटी करै ला एलहुँ हन से पहिले कहू अहाँ गाड़ी किया देले हमरा साई बेटा के ये हम अहाँ के कथी देले रही गए भगवान हो भगवान कखन गाड़ पर कखन गाड़ देले अहाँ के नौकरी होय अहाँ के साई मरत अहाँ के बेटा मरत अहाँ के उसरी होय हमरा के दमाय जमाय भगवान हो भगवान एकरा से दोस्ती कऽ कऽ ई गाड़ पढ़ै ला एला हमरा से बेटा के कहै हम पछताइ छी हम पछताइ छी अहाँ से हम जो हमरा नक्शा से गाड़ तू जा जा कथी ला लड़ाई झगड़ा अहाँ सब करै छी एक दिन दुनू छली एकराम दोस्ती नहीं आबे दोस्ती में कुश्ती भऽ गेल अहाँ दुनू गोटा के आँय? अरे बेरे बेरी ना ककरो बात सुनबे बेरा बेरी बाजू ना सुनू ना एकरा ने गाड़ पढ़लियै हन ने कुछ ना कर नामो चर्चा न छै हमरा ई मन सुखा उल्टे देखै छियै झगड़ा लगा देलक है की कथी झगड़ा लगा झगड़ा देलक लगा देलक एकरा जे की कहब हमरा बुढ़वा के जे 1000 रुपैआ दऽ एलै हन ई कह देलकै हन तै ला बुढ़वा झगड़ा केलक आ तब ई एलै हमरा से लड़ै ला अहाँ के की कहलक ये? अहाँ के के कहलक हमरा त मन सुखा जा के कहल देखियौ, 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 ये ना छाता पुरल भौजी हाँ। उ जे मटके ढोरवा बुढ़वा के पुतब जहाँ के छी दोस्ती नहीं है मिति नहीं है से हाँ। हाँ। जहाँ के सै बेटा के गाड़ी देलक सुनलियै बाप रे हाँ? बाप ई उ बड़ा मन सुखा दिया कहै छै सी नंबर के दोगला कुटना है उ एतबे में रहै है अगर श्याम में मेल रहत ओकरा श्याम में झगड़ा करा दे ककरो में दोस्ती रहत दोस्ती नहीं रहत ओकरा दोस्ती दोस्ती में झगड़ा लगा दे एक नंबर के कुटना दोगला है उ आ कोन बहु रहै छै अही चलते 17 टा बहु के एकोटा बहु नहि रहलै सब बहु जमाई जमाई ये बौआ हम की जाने जी गेलियै ये तो ओकरा बात पर अहाँ सब लड़ाई झगड़ा करै छी कहू ना, गार पढ़े देले हन हमरा ई देलियै ऊ देलियै आज से नहि हम दोस्ती करब बुझलियै अहाँ कहियो त अहाँ के कोई साई बेटा के गाड़ी देता अहाँ के गुस्सा उठत अहाँ सुनलियै कान से से बेटा के गार पढ़लक हमरा त नहीं सुनी हमरा जे दोगलवा कतौ मिल जतै सुनलियै, ओकरा बढ़िया से नहीं थुर लिए दोगला दोगला के के लोक तब हमरा मिल तऽ की मिल गेल आँय? यह है दोगला के जैत यह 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 हर घर में झगड़ा लगा के ठोका के दोगला कुटना जब तक दोगल पर नहीं करै छी तब तक तोरा पेट के पानि नहीं पचै हौ आँय? झगड़ा लगे नहीं घुरै छी सबके घरे आगने जाके झगड़ा लगे नहीं घुरै छी 1000 रुपैया कहाँ दिन एकरा हम देलियै हन ई देखलकै हन 1000 रुपैया ई कैला झगड़ा लगत से पता है बौआ ये कैला? कोनो काम काज देखब मन से कहबै हमर घर वाला आता नहीं कनका ई काम कर देता ना हम 600 रुपया ले तो तू 600 रुपया लेबे त हमरा से जे कोनो चीज मांगे जे त हम कतऽ से देबा वही ना नहीं देले तो कोर फुटा बदर खसवा घूम लगवा चुनके वाला है जाला मर के वाला जाका झगड़ा लगा दे झगड़ा अहाँ ओकरा बात पर उड़ा लगलो हमरा गरियाबा लगलो खूब कऽ हमरो में दो लगा करक सब बात एतबे नहि हमरा श्याम में जे प्रेम रहै हाँ। आ से एक दिना देख लेलकै तऽ हमरो दुनू श्याम उठम बजना करवा देलक एकरा तऽ अपना बाप छेबे नहि करे बाप तऽ थूक दऽ कऽ भागि गेलै निकल भागा मार के भागा कुत्ता बिलाइ नहीं तऽ तब बिहान आंगना घर में हमरा तब बिहान अहाँ से दोस्ती आब नहि हम करब ये हम बुझलियै हमरा नहि जा चाही हम जा जा दोस्ती। ए, कते नीक दुनू आदमी के मोटू पतलू के जोड़ी है देखियौ हमरा एहन जोड़ी बौआ नहि चाही बुझलियै दोसर के बात पर जे उड़ै छै आ तो अखन तऽ खुनमा खुन्ना तऽ भऽ जेतै यौ आइयो बौआ अहें कहियो हम कोई ने बदर खस हमरा झगड़ा आ, लगबै हमरा कुश्ती है सामने। चल, हमर चल। बुढ़वा चल, कहै हन ना। अच्छा ठीक है दोस्तीनी। लम्बा लम्बा कहैत रहिए, दुनू लम्बा पर गला लम्बा। मिलू दुनू सहेली। हाँ। बचियो। कहलियन कि दोस्ती अगर करे छियै तऽ एक दूसरे पर विश्वास रखियो, भरोसा रखियो। कोई जे कुछो कहि दे तऽ दोसर के बात में नहीं आ अइयो। देखो बौआ, एकर घर वाला नहि छै एहिठिना, हमर ससुरे छथिन। ए, बुढ़वा सुनै छै तऽ बुढ़वा हमरा 1000 गारि पढ़ै छै, बात कहै छै, बुझलियै? हम कते आ बात बेटा करियै के अपना कहि दै छै फोन कऽ के सबटा, तऽ हमरा तऽ घरमे झगड़ा लागि जाइए। से पहिले कहू ने, अहाँ घरमे नहि लगैए झगड़ा? अहाँ घरमे नहि केओ छै? हाय, जाओ जाओ अपना। अच्छा, अच्छा ठीक है दोस्तीनी, आइ साँझ में चिकन मंगेलियै, आबि खाउ पी कऽ तब चलि जायब। ठीक छै। ठीक जाओ। छै। आ चलो।